देखी रूपचंद, हम मारी छो में बेमानी नहीं करिए। आ देखी कते पुली लगी वो देखिए गनिए। हां तो ले एक दू आ तीन गेलो ओतऽ तक गेलो रा। हाँ। आरो सर फर्स्टे में तीन पुली। चार भेलो, पाँच छओ सात आठ नौ भेलो। हां नौ भेलो थर। नौ फेनो खेलै छो। चल ना ला चल ले ला। एक देखी ना गुच्ची में आओ, गुच्ची में आओ। ले ना कोना। एक वाली पुली टूट गेलो। पुली टूट गेलो तो ले ना अत्ते पर मार ना अत्ते पर खेल ना। रे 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 कथी खेल छी तू दुनू हैं? ताल पुली। हे छे हो देखे नहीं छो पुली डंडा खेले छियै। हां रो देखे त छियै, एगो पिंगला के नाम ऊंचा करे छै, एगो गुगला के नाम ऊंचा ऊंचा करे छै। गधा टाटे भ गेला पढ़बे लिखबे से नहीं। ओ बाबा दादा पर नहीं जा कह देलियो, बुझला कि नहीं एक चोटी। हां सही बात कहल का औकात में रह। हां रो निमन बात कहै छौ त हमियो औकात में रहू की। मास्टर छ ना तो स्कूल में जाके मास्टरिंग करिहा, गांव में आबि के मास्टरिंग नहीं करै जे बुझला। हां रो बुझलियो, एहन लबा जे तू सब निकालले ने त जाइ छियो घरे, तोरो बाबा के कहबो तोरो बाबा के कहबो, तकर बाद तू सब बुझिए। देखी अघोरिया डेरा में थू फेंक का थू इतना हम डरा गेलियो बाबू। हम केला तोरा डेरेबो अपने डेरेबे। जा, जा, जाइ छियो कह कहबो दियो हमर अपने। बाबा के। ले हो रे हो। यो पिघल बगर। हाँ यो बगरिया कहू। यो ओइ टोली झंडा में। हाँ। कतऽ जेबै पहलवानी देख। पहलवानी देखियो एहि बाजी जते नीक रहत। हाँ, हाँ, हाँ। बरु 10 कोस जा पड़तै चलते पड़तै नहीं तो हम चलब, लेकिन हम ओते जायब। लेकिन एकटा चीज बगरिया आब बड़ अफसोस होइत रहैया, तहिया हम अहाँके धग्गरे पहलवान रहियै ने। ओ पिंगला काका गुला काका। ए हंसी बाबुआ। बड़ी प्रेम से दुनू बुढ़वा घोड़ा तपै छ। हाँ। आ धिया पुता के तोरी भला में केना के गिला सुआ जगह करै छियै अहाँ यौ? ए धोखा भऽ बूढ़ गेलै। सूढ़ के तऽ हमे लक्षणे ने रहि गेल की। अरे सुन ना पहिले हम की कहै छियै। आ, धिया पुता के जे है से स्कूल भेजबह तऽ नहि होतै जे भरि दिन जे आवारा लुच्चा जकाँ टाइल पुली खेलैत रहै है। धौ मास्टर साहब स्कूल तऽ जाइ है छोरा सब। स्कूल जाइ है से तऽ बुझलियै, लेकिन घरे पढ़ते लिखते से नहि होतै आ भरि दिन जे टाइल पुली खेलतै से बढ़िया गप है। देखियौ मास्टर साहब, बकरी पठरू नहि चीज हरदम बान्हि के रखबै आ पढ़ाइए में जे हरदम झोकने रहबै तऽ ओ तब एकसुरा भऽ जेतै ने। कभी काल खेलैयो नहि पढ़ेतै, दुआरे छोट मोट बात छै, खेलऽ दियौ ने। हाँ मास्टर साहब एकदम बगर ठीक बात कहल अपने। नहि यौ। देखियौ खेले धूपे ला नहि कोनो बात है, तऽ निमन चीज खेलतै, क्रिकेट खेलतै, फुटबॉल खेलतै, ई टाइल पुली खेले कहीं उड़ि कऽ आँखि में लागि जेतै, आँखि तऽ डैमेज भऽ जेतै। धौ मास्टर साहब हम झूठो मूठो बात के छोड़ि के अहाँ नमहर बनबैत रहै छियै। यौ खेले है तऽ आँखि थोड़ी ने फुटै, बचा के खेले। कहियो काल अहूँ डस्टर लगा पोतैत रहै छियै आ ओ बस्टर फेकेतै तऽ बच्चा बुच्चीके आँखि फुटतै कि नहि? हाँ, सहिए बात तऽ कहियै। जाउ आब हम अहाँ सबके कथी कहू, जब हम अहाँ सबके समझाबै एलियै तऽ उनटे हमरे अहाँ डटै छियै। यौ यौ सर कहियो काल खेललासँ बिगड़ि नहि जाइ छै धिया पुता, खेलैयो लए देबऽ पड़ै है। देख लियौ जेहने संस्कार देबै धिया पुता तेहने बनत, बुझलियै? हमरा कहैके छल कहि देलियै। जी जी नीक केलहुँ अपने नीक केलहुँ। हाँ ठीक है ठीक है, कहनाम जे एगो जेहने बाँस तेहने टोटा, जेहने बाबा तेहने पोता। हम कथी कहब आब? नहि नहि लिअ हम चलली। फकरामे तऽ अहाँ विशेषज्ञ छी ने। यौ बगरिया अहाँके एगो दऽ बात कहू तऽ, भरि दिन रहै छै स्कूलमे तऽ उ सब सम्हारतै, उ सब सुधारतै कि घर आबै साँझ के तऽ अपना सब सुधारबै? वएह तऽ 8-8 घंटा तऽ बच्चा सब स्कूले में रहै छै ने। दायित्व तऽ बेसी मास्टर साहब सबके बनैके चाही। आ नहि- बच्चा सब केना के सोझ हेतै से तऽ मास्टर साहब के आ नहि कर सकतै तऽ झूठे के गार्जियन के दोष। वएह तऽ आ एक बाइक पढ़ाइयो पर जे बेसी जोर लगा देबै बगर तऽ बच्चा सबके दिमागे के तो डिस्फ्यूज भऽ सकैया की। देखी तऽ दे तोरी भला अहाँके तऽ मन है जुतिया दू यौ। गड़बड़ा गेलै बगरिया, फुकलिया उड़ि गेलै। गड़बड़ा गेलै। बच्चो में बड़का अगत्ती रहिए की, अखन तो अहाँके अगत्तीपन गेल नहि। अहाँके समतोलिए ठीक करत की, ओकरे भाँजमे हम पारब आ तब अहाँके भंगठी जे करत नीचा से ऊपर तब अहाँ बुझबै। नहि, ओना नहि बाजू, चलू ओहो खतम भऽ गेलै, आब की करियै, घरेमे सुति रहबै, की करबै। रुपचान, हम खेल ले लिया। हाँ। हमर भेलो 20। हाँ। अब तू खेल। हे 20 तोरे 20। हमरा दूरा पकड़ा और छक्का खेलै छी द्वार पर। ये तेना केला धक्का मारै छी मर्दाबाजी का आय हमहु छी जा तो, मर्दाबाजी वो नहीं लगा खेलू, देबा खिन हमें। जा तो नहीं खेलू। ला, आई ई कथी अहाँ के दूरा वो नहीं बा? खेलू, जा। पहिने हमर बात सुनो नी, अहाँ के दूरा बा? तो क्या करे हमर गेट के गाड़ी में हमर दूरा नहीं ये, ये। अहाँ के दूरा बा? ये ये सरकारी ही हाँ। बुझलियै, कात होइला कहती त हम कात नहीं भऽ जेती। अरे डंडा फेंक जानो दे। होता गाड़ी के। देखी त देखी त केना धकले हम धऽ जाब 2-3 कुबी बुझलियै। ए बेसी धाक नहीं देखाओ, अहाँ के नमरी ना बा, नमरी आबा त देखाओ त राजपुर जा। हे अहाँ के लाल पुर्जा हमरा देखाओ, बेसी ज्ञानी आथी भऽ गेलियै। आ नहीं देखाब नहीं त साइड भऽ के निकल जाओ। अहाँ निकलू, हमर गेट के गाड़ी में है ई। ई अहाँ के गेट के गाड़ी बड़ में। बाज लेलकी, बड़ बाज हाँ, लेलकी। खेल खेल चोट लगते दूर लगते। यहाँ नंगर लुल्लर सब जन खेल। सॉरी। कथी है या? आँय? ए, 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 चुप ना, अब लागल त कथी हमरो मारली ने अते कह दी छिन त आखिन से रहबै जा त आँखि कान फूट सके है नहीं नहीं हमर चेहरा पर प्यारा है खेलो मुंह में दाग लाग जाए तो ना चल जाओ तोरा हम चल चल खेल सुंदर हेती तोरा छोड़ दै छी तो हम लठिया देती रे ए तू त गाँव भऽ गेली आब त पदवी ही तू त कथी है हां त तू गाँव नहीं भऽ गेली या हम नहीं पद भाई ई पादी पर त नहीं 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 ए पाद ना ना रे हम जो कहै छियो पाद पर त कहिया रहो नहीं पदवी तू नहीं हमरा केना पदेने छलियै तो तोरा पदेने चलू ना तो तोरा टांग दुखेलू बा नहीं दुखेलियै टांग नहीं दुखायल हो तू तू पदवी कि नहीं नहीं मारे लग रे रे सार साले बड़ा भी हमारा लाठी गाय जब अपन दादा के कह दे लागी दही रे तोरा सार दादियों के साथ मिले ना तू दादा के कथी कर ले अपन दादा के कह दे लागे जो ना तीन हजार देबो हम गाय जो कह लागे सार हमरा सब भिरैया के बिता के छाड़ा कते करबा भेलै माय गए कथी भेला रो ताल पुली खेली चली रे तो रूपचंद पतेक देलक कथी रूपचंद पतेक देलक हम कह ओकर पालो ने पाद के तने पदल के हम पाइद लेलिए पाइद लेली ताल पुली में नहीं पादित रहे उ ए अच्छा समझ गेली आय रो उ अन्न खाइ छ तू कथी खाइ छी गु खाइ छी तू नहीं सकली पिटैला सीधा उतार के पतेक देल गया पटकतो नहीं सर पढ़ाई लिखाई छोड़ के वह पढ़ा पढ़ी करने फिरे छी मरते मरते हम ये तो धिया पुता खेले ले जेतै त कथी कत हाथ पास तोड़ देतै हैं ते हमरा खेले- बेटा के मार ककरा कनियो धरेक नहीं छै ऐ। माँ मत नहीं छै खेला कैला जेतै जते कैला खेला हैं तो धिया पुता चल खेले नहीं जेतै जुआन का संग खेले जेतै नहीं ते नहीं सकै छी त नहीं खेलो ओहो जे छोटका सब संगे खेलो छै सार 25 ग्राम के दै छै 2 किलो संगे खेले त मार नहीं खेतै आय ई फरिया वाला नहीं जेथिन ओकरा से हम कैला फरिएबै ई त मरद नहीं छै मरद का झड़ छै ई नहीं जेतै फरिया में त असगरे हम फरिया के चलबै सनकुट उठा देबै सब हमर बेटा के मरना है जा जा फार बहिला जा हम मरद के घरे रहबै तब अच्छा ठीक छै ई नहीं जेथिन नहीं जेबै तो ओकरा से कम छै असगरे मौगी भए के पीट के चलो चल बेटा रे चल बाबा बहुत मरल गया अल्लाह असगरे हाथी जकाँ चिप चाट देबै हाथ पास तोड़ देबै चल ए सुन न हाथी जकाँ कथी मौगी भग जेतै त पहलवानी लड़े तऽ मर्दबा भए के मौगी जकाँ घर में बैसल रहतै तऽ मौगी लड़े लए जेबे करतै बहरा में जम की जे हम जेबै धिया पुता के बात लगा हम तऽ कहै छी नहीं गरीबी बात छै बढ़िया की करबो कतऽ तोरा मारल कौ हाँ। हैं? एकटा मंगनिया मरल चंगनिया गया। बेटा छै लोग मारि लेतै बसा गर्दे होइ छै चल तऽ सार कतऽ है चल सार के हम डेंगा देबै चल तऽ चल तऽ चल आइए देखा दै छियै आ नींद लगौ पता हाँ बाबा तऽ खिस्सा सुनबियौ एकटा हम किसा सुनाब न ताले खाए उला नहीं भेल बुझा आ नहि भेल है गमक साहेब रहलै बना रहलै एकटा देश में एकदम नमहर राजा रहे पता बुझली एकदम नमहर तोरे से नमहर बाबा हाँ अरे हमरे जकन रहे नमहर ओ हाँ तो ऊ राजा के कथी रहे घर वाली जे रहे हाँ ओते बड़का राजा के घर वाली तोरा कन्ही रहे गेदैया हो आ ई सब सुनाबै छथिन कैला हम से चीज नहि आ बुझल छोड़ा छलियै। झुके है तक आ भूखले सुति रहे छै त देखि जाकर जे नहि, पर अखनी कते फिकर छै हिनका ए गुगला ए गुगला हे ओन्ना गेले धा चिया ले छ आ जकरा मिर्गी चले ले समाज तोरा हम बहुत कते दिन हटलिया बेटा के कैला हे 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 हाथ ले उठ बेटा के हे, हे, कन्या एना संकल है नहि कर हमरा बाप नहि बुझबौ चीर देबौ सीधा पहिने हम बात करते छी चुप ने बेटा ए सनकल रहते त खन त दमिया चले लगे हमर एगो बात से याद कर ले तू चला देबै यो लोहा ने खुल के उतरले दुहार पाइप के एकटा रंगदार ही खून के नदिया बहा देबे एखन जे चुप हो बोगी भका मर्दावा हमरा शरीर में खून है पानी नहीं है हां बोगी भका मर्दावा वाला ताकत हाँ, ताकत है ने। रुतबा देख हाँ, हाँ। आँख निकाल लेबो साला एखन ते खा जबो आरती पकड़ के खींच लेबो केना सुनत ना काका कथी कहै छियै कथी भेलै से कथी लए झगड़ा करै छथिन अरे भला आदमी बनल छै सार भला आदमी कथी भेलै कनिया? ओ छोरा के उठा उठा पटके कागे हम आ रूपचंद ताल पुली खेली छलिए ना हाँ। तो रूपचंद उठा के पटक देल गया पट कर देले सार बंठवा एक नंबर के हरामी सार बंठा नहीं सकै छियै। बोल बेल खा के जन्मे नहीं सार के हे, हाय ये ना एक नंबर के हरामी पति है हे हे हरामी कहला तखन हम सठा देबो सबके घर ए, परिवार ए, हमरो पटक नहीं रहा ओहि दिना चुप न चुप न बड़ बजना छै आहे कन्या एकटा बात कह त धिया पुता के बीच में झगड़ा भेलै न हां तऽ कथी हम तोरा से बड़का छियै कि नहि हां तऽ बड़का छै तऽ कथी तऽ अपना कपार पर चढ़ि जेतै नहि तऽ अपना से बड़का के तू जन्मल के केना तू लात लगा मारि देलक ए तऽ ई बेटा जन्मेना छै हम कथी कुपातर जन्मेना छियै ए हम दू छियै पुत्र भात लोगो के झगड़ा करल होइ छै कि नहि ए, हम बे- लोगो के तू बेटी पुतो भगल में हम फरिया ले छियै एकरा औसत। ए, की फरिया कथी फरिया बे? हैं? की फरिया? तोरा त कोना गटर में लाज नाम के चीज नहीं हो। हैं? पुतो ओते सनकल हो। अरे धियन पुतन में झगड़ा लड़ाई भेलै त हमरा पोता के केने एने मारि देलक। सनका के रखने छियै तब छै। मर्दाबा जे रहितियो हैं त टंगड़ी हम कुट्टी कुट्टी काटि फिर हमरा देतियै। फिर। हे ये ना सुनथिन ई सब भोग रहि दिए ना ताब हमरा सबके कहै दिए एरियाट नहीं दे दिए। हां तो तोरा बेटा बुझे वाला छल तो ओकरा समझतियै मारतियै नहीं। हां बात हमर बेटा नहीं है समझे वाला तो नहीं हम लोग नहीं समझते। नहीं समझते। ओते तू ने फनक ये देबो तोरो हम तोरा सनकल के खत्म है। हां हां भेलै कथी कथी भेलै? कनी एगो बात कह, उ छौरा हमर खेले छले दू ओटा ओता तो ओकरा उठा उठा पटक देलकै आ भागि गेलै छौरा। खेला त छलै दुनू सारा बात बुझलियै? जराइते हमरा पतकल के ने जराइते या एक मिनट चुपू ना। देखियो खच्चर त दुनू हवा बुझलियै कि दुनू के गलती है, लेकिन धिया पुता में ओना होबे करे छोट छोट बात त गार्जियन में गार्जियन केना लड़ै छी त सेहे बात एकरा आर के घर एकरा सबके दाने एकरा ठीक कर लिया दाने दुनू के एकरा ठीक। एकरा दो नहीं एकलो भगवान रुकू ना। देखियो धिया पुता के लागी अपने में अपने झगड़ा करबे तो निमन बात है रह के त एके ठाम से एकरा कहू एकरा मुही पर बेल जी हमरा चुपू ना ते बजने छियै त ई दुनू रहते एके ठाम, लेकिन झूठा के झगड़ा कराबे दुनू गार्जियन में। कनिया तू झगड़ा देखल ह? झगड़ा नहीं होते कथी है? से बात त काका ठीके कहै छै कनिया, ओना रहते ई दुनू एके ठिन अपना सब झगड़ा करके कथी करै छथिन? हां बेकार में ई दुनू एक नंबर ई त आब एक नंबर के बन ए, त मार चिकला ये। देखियो मार लिया ओकरा दर्द होय ओकरा देख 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 ई देखा देखा ए सार के डेढ़बा पोठी चाल दे आ रहुआ सर बिसा ई सार के पति दहा के देखी देखी निर्लज्ज जो घर जो कहली एकरा सबके चक्कर में नहीं रहू लू झगड़ा नहीं करू अहाँ सब बाते कनिया जा। हम जाइ अपना छी सब किया? के झूठे के पहलवानी भ जतियै। भ जती ने एकर बात में चलबै ई एक नंगवा मिरचाई के गप बे। जा तू घर जा पटबो एकरा बम्बई के आबे है छमन के आबे है वाह। नटुआ कहीं के नटुआ आइ चाचा, बनाबे है। ये ना सुनथिन त कम से कम बेटा के समझेते झगड़ा नहीं करते झगड़ा करे ले चल आबे जे घरे उंडले। ए हम तो कहली छोट मोट झगड़ा आती छै ने हमरे बहू पूछा हुआ नाच नाच लगले एके टांगे नाच लगले। वाह हां त देखलियो ओकर टेबर ठीक है हम आखन दुनू बगरिया में केहन भ जतियै उखला उखली गला मिलू एक तोली मुंह फुला फुली बजाओ।